आ जाय तऽ सरस्वती महारानी कह देबै आ दुनू आदमी कहब विद्या नाश कर देलक। आ बाप रे बाप, बहुते कम टाइम छै सरस्वती पूजा के। एना कर, तू ओकरा एहिठाम चल जो चंदा मांगे ल, हम चल जाइ छियै भौजी एहिठाम चंदा मांगे ल। आ ठीक छै। ले ले, जो जो। भौजी, भौजी, हे आ बाप रे बाप, हे ना आबू, हे ना। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। हाँ, बोलू, कथी भेल? आ कहलू की, आ दिअ ना। आये, अहाँ कनियो लाज नहि लागैया? हे, लाज कथी के लगता है? अहाँ से कोनो रोज रोज थोड़ी न मांगे ला आबै छी, साल में तऽ एके बेर आबै छी। देखी देखी, मैं चला देबर, कनियो लाज लगै छै कनियो? बाप रे बाप, आ भौजी के हम केना समझाबिए, समझे में नहीं आबै छै। रे रे रे, तोरा आर के ई की हाला फसाद उठेला छी अंगना में? नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। यो मैं चला देबर, गंदा गंदा बात बजै छै। गंदा गंदा बात बजै छै? एहन कोन गंदा बात बजै छै? कहै छै कि दियौ ना। बाप रे बाप, एहन बात, एहन बात आइ तक हम ना मुँह के एहन बात बजबे नहि केलियै, आ तू एहन एहन बात नहीं बजला, नहीं करल, आ तै खातिर न तोरा मौगी के पेट खालिए छ, बच्चा नहीं भेल। दे दो भोजन, तोरा नियल आ जेतै। ओ एकटा बात हमर सुन। आ दुइ सुनियो तोहर बात। नहीं सुनब आ मारब तऽ मार। अरे, कोन बात छियो? एल दिया सरस्वती पूजा के चंदा मांगे ल, मगर दुनू आदमी तोरा के बात नहीं समझल। अच्छा। मारत मारत हमर गार फाड़ देल। बाप रे बाप, नहीं लेब हम चंदा, जाइ छियै। हे बुआ, चंदा ले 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 ले। हो कहले नहीं लेब चंदा, आ जाय तऽ सरस्वती महारानी कह देबै आ दुनू आदमी कहब विद्या नाश कर देल। अरे बुआ रे, अरे सुन रहे, ले ले, चलता रे। 1000 लेबी कि 2000 रे? ले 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 रे। बाप रे बाप, ए भोसरी वाली के चक्कर में वो छोरा सरस्वती पूजा के चंदा नहीं लेलके आ प्लस हमर विधियो नाश करवा देलके सेटअप। ए तोरा माय के जमका लागू। रुक, बाप रे बाप, कला करबे नहीं।